संगीतक सरगम। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। रालन से सुनल जाओ समाचार। एकनुका मुख्य समाचार। धनुषाक महेन्द्रनगर में स्थानीय वासी आ पुलिस बीच झड़प, 4 गोटे घायल। जीप दुर्घटना में पड़िक मृत्यु होला सबक संख्या पहुंचल 6। आगामी जेठ 14 गते नयाँ संविधान बनाउने सकत एमाले के सचिव गोवाली के ठकुआ। एचआईवी पॉजिटिव होवाला अधिराज्य में दैलख पहिल जिला रहल खुलासा। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन ऊपर संविधान सभा में आई छलफल। धनुषाक महेन्द्रनगर में आई स्थानीय वासी आ पुलिस बीच झड़प भेल अछि। गांधी स्मारक चरखा गुठी के जमीन में गुठी वाला सब बाट बनाबे लेल डोजर लगेला बाद स्थानीय वासी सब आक्रोशित भेल छल। घटना बारे जानकारी पौला बाद पहुंचल पुलिसक टोली स्थानीय वासी सब बीच झड़प भेला बाद 2 गोटे सर्वसाधारण आ 2 गोटे पुलिस घायल भेल अछि। पुलिस स्थिति के नियंत्रण में लेबऽ लेल 3 राउंड आंसू गैस आ 2 राउंड हवाई फायर केने छल। घटना बारे विस्तृत विवरण आब एखनो बाकी रहल अछि। बझांग के सदरमुकाम चैनपुर से मोरी बगर आबि रहल 101 6 351 नंबर के जीप रिठा पाता गाविस के विमानस्थल नजिक दुर्घटना भेला बाद 6 गोटे के मृत्यु भेल अछि त 15 गोटे घायल भेल अछि। मृत्यु होवला सब में बझांग चैनपुर 6 अंटारा गामक केशु रोकाया, रिठा पाता 6 के निनेश खड़का, भैरहतवा 6 के 1 वर्षीय मकरराज गिरी, भैराभा गोरखा गिरी तथा उपचारक क्रम में सना पसेला दुके अमला देवी जपरेल आ दमन जपरेल के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। क्षमता सँ बेसी यात्रु सवार भेला बाद दुर्घटना भेल पुलिस जनौलक अछि। चालक सहित 4 गोटे के अवस्था गंभीर रहल बताओल गेल अछि। जीप सड़क से करीब 100 मीटर नीचा खसल छल। घायल सबके उपचारक लेल हेलीकॉप्टर से बाहर पठाओल जा रहल अछि। नेकपा एमाले के सचिव युवराज गेवाली आगामी जेठ 14 गते नयाँ संविधान बनाउने सकत ठोकुवा करना अछि। प्रेस चौतारी नेपाल दाङ आई तुलसीपुर में कहने पत्रकार सम्मेलन में गेवाली दल सबीच राज्य पुनर्संरचना लगायतक विषय में सहमति जुटाने सकला कारण संविधान नै बन के संभावना बढ़ल बतौने छलथि। मुदा दल सबीच सहमति भेल त समस्या के समाधान हेत गेवाली के कहब रहल अछि। वर्तमान सरकार राष्ट्रघाती भेला कारण प्रधानमंत्री के तत्काल राजीनामा देबऽ पड़त गेवाली के कहब छलनि। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन ऊपर संविधान सभा में आई से छलफल शुरू भेल अछि। संविधान सभा भवन नया बानेश्वर में भेल छलफल में विभिन्न दलक सभासद सब अपन अपन धारणा रखने छल। अधिकांश आयोग के प्रतिवेदन के आलोचना करैत आयोगक सकारात्मक पक्ष के मात्र लेबऽ पड़त बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के हितमान शाह के सैद्धांतिक हिसाब से आयोग के प्रतिवेदन ठीक रहला बादो संविधान सभा के समिति तैयार केने प्रतिवेदन कार्यान्वयन करऽ पड़त बतौने छलथि। संविधान आ नियमावली केने व्यवस्था अनुसार आयोग के प्रतिवेदन केवल सुझाव मात्र भेल स्मरण करैत ओ संविधान सभा के समिति तैयार केने प्रस्ताव उपयुक्त हैत दावी केने छलथि। आयोग प्रस्ताव केने अविशिष्ट अधिकार प्रदेश आ केन्द्र में राखल सुझाव उपयुक्त रहल बतौने छलथि। शाक्य विगत में आयोग गठन में विरोध करऽ के आ ओकरा बाद आयोग गठन भेल त प्रतिवेदन के विरोध करऽ वाला सब संहिता विरोधी रहल आरोप लगौने छलथि। सिरहा जिला में हरेक वर्ष करीब 25 करोड़ रुपया के कारोबार होवला आमक खेती से एहि वर्ष लगभग दोबर आम उत्पादन होवला अछि। बगैचा में आमक डाहुर नुहुरा लगला बाद किसान सब उत्साहित भेल अछि। हरेक वर्ष अतराका आम फड़ऽ वाला आम एहि वर्ष दोबर फड़त जिला कृषि विकास कार्यालय सिरहा जनौलक अछि। गोविन्दपुर 8 मलहनमनाक किसान अनोपनी महतो पछिल्का वर्ष अपन फुलबाड़ी में रहल 110 टा गाछ में से करीब 10% में मात्रै आम फड़ला बादो एहि वर्ष नीक सँ फुलायत बतौने छलथि। सिरहा में 5300 हेक्टेयर हेक्टर जमीन में आमक बगैचा रहल जिला कृषि विकास कार्यालय जनौलक अछि। जाहि में से 4500 हेक्टर में फरऽ वाला आम रहल अछि त बाकी छोट छोट गाछ सब रहल बताओल गेल अछि। सिरहाक आम काठमाडौँ, पोखराक वीरगंज, विराटनगर, धरान लगायत शहर आ भारतीय बाजार में समेत बिक्री भ रहल आम व्यवसायी सब बतौने अछि। कृषि विकास कार्यालय सिरहा के रामनगर मिर्चैया सँ लहान पूर्व पश्चिम सड़क सँ उत्तर दिशक रामनगर मिर्चैया, फुलवरिया, चंद्रलालपुर, चंद्र अयोध्यापुर, जमदा, मुखसार, विष्णुपुर कट्टी, बस्तीपुर, गोविन्दपुर, तरेगना, गोविन्दपुर गाविस के आमक पाकेट क्षेत्र मानल जाइत अछि। एचआईवी पॉजिटिव होबयवला अधिराज्य में दैलख पहिल जिला के रूप में रहल खुलासा भेल अछि। जिला स्वास्थ्य कार्यालय दैलख देने जानकारी अनुसार 184 गोटे में एचआईवी एड्स पॉजिटिव देखल गेल खुलासा भेल अछि। एचआईवी एड्स पॉजिटिव देखल गेल में से 84 गोटे बचत दवाई खा रहल आ 184 मध्ये 17 गोटे बाल बालिका में समेत संक्रमित रहल जिला स्वास्थ्य कार्यालय दैलख के प्रमुख डाक्टर खगेन्द्र जंग शाह जानकारी देने छथि। एहिसँ पहिने एचआईवी पॉजिटिव होबयवला समय अछाम पहिल जिला के रूप में रहल आ एखन दैलख पहिल जिला में रहल खुलासा भेल अछि। गत वर्ष दैलख में 168 गोटे में एचआईवी एड्स पॉजिटिव देखल गेल आ 15 गोटे बढ़ला बाद हाल 184 गोटे में देखल गेल अछि। दैलेखक पश्चिम में परबला राखम, कर्णाली, सिंहासन, सताला, सिगौडी, तिलकोटा आ अछाम संग जोड़ल गेल गाविस के ई रोग महामारी के रूप में फैल रहल अछि। जिला अस्पताल उदयपुर में ऑपरेशन क प्रसूति कराबऽ के सुविधा शुरू भेल अछि। यूनिसेफ के सहयोग में जिला अस्पताल उदयपुर में पहिल बेर सिजेरियन सेक्शन सीएसएन सेवा शुरू भेल अस्पतालक medical superintendent doctor Chuman Lal Das जानकारी देने छथि। 3 महीना के प्रयास के बाद जिला अस्पताल में जटिल प्रसूति समस्या बाहेक ऑपरेशन सँ बच्चा जन्माबऽ के प्रविधि विकास कयल गेल अछि। सेवा शुरू भेला बाद कमजोर आर्थिक अवस्था भेल सबके सरल सुविधा हैत अस्पताल जनौलक अछि। बसंत ऋतु के आगमन संगे मिथिला धाम झूमऽ लागल अछि। मिथिलाक नर नारी सब अपन अपन काज में व्यस्त देखल गेल अछि। एहि संदर्भ में सुनी सहकर्मी देवानंद मेहता उर्फ देव के एक रिपोर्ट। बसंत ऋतु के आगमन संग संगे मिथिला के मिथिलानी आ एहि समुदाय के नर नारी सब अपन अपन काम काज में बहुत व्यस्त देखल गेल अछि। नया वर्ष के आगमन के लऽ के मिथिलानी सब बहुत खुशी आ उत्सुकता पूर्वक अपन अपन घर में मिथिला के परिकार सब बनबे में व्यस्त अछि। अखन के समय आ ई बसंत ऋतु के किछ ठंडा ठंडा आ किछ गरम गरम मौसम के महसूस करैत मिथिलानी सब अपन अपन घर में छत हो या बाहर में वा अपना उपयुक्त महसूस करे वाला जगह पर बैस के बहुत प्रकारक सामान सब बनबे में व्यस्त देखल गेल अछि। कियो चौर के चरौरी बनबे में व्यस्त अछि त कियो कुम्हर के अदौरी बनबे में व्यस्त अछि त कियो आलू चिप्स बनबे में व्यस्त अछि और कहैत अछि जे ई सब करि के हमरा सबके बहुत नीक लागैत अछि और अपन पाहुन के स्वागत सत्कार के लेल ई सब हम अपन घर में बनबै छी। अदर घर में अथी कैलक, बियाह शादी में काम लागल, घर में धिया पुता घुस के खैलक, मेहमान सब आयल तन घर में बैठ के खैलक। मिथिला के रीति रिवाज। हमरा घर में अगर केओ पाहुन आवे तो ओहि सबके लागी ठीक छै, बच्चा सबके लेल ठीक छै, ताहि दुआरे हम सब बनबै छी। मिथिला के रीति रिवाज छै, चलन छै, सबके लेल ई सब मने बहुते नीक लागल छै। ई मिथिला के मिथिलानी सबके परिकार सब बनेनाइ देख के पहाड़ी समुदाय के नर नारी सब सेहो अपन अपन घर में सब केओ मिलजुल के परिकार सब बनबै में जुटल अछि और कहैत अछि जे ई सब करि के हमरा सबके बहुत नीक लागैत अछि और अपन पाहुन के स्वागत सत्कार के लेल ई सब हम अपन घर में बनबै छी। अब गर्मी आयो, गर्मीमा बढी बनाएर यसो आफ्नो आउने पाहुनाहरूलाई खुवाउँछु, स्वागत त्यही त हो नि। यसबाट त फाइदा राम्रै पनि हुन्छ। अब कोही पाहुनाहरू आएको बेलामा पनि यसो चुरामा तारेर दिँदा पनि हुन्छ, कोही खाना खाना भातमा पनि तारेर दिँदाखेरि यो राम्रो हो, स्वादिष्ट पनि हो। हामीहरू त बनाउँछौँ, बढी नै बनाउँछ। धेरै रमाइलो लागिरहेछ यो परिकारहरूको बारेमा सुन्न पाउँदा, बुझ्न पाउँदा। परिकार बनाउँदा स्वास्थ्यको लागि पनि एकदम ठिक हुन्छ, राम्रो हुन्छ हैन। त्यसमा परिकार बनाउँदा अति नै उत्तम, अति नै राम्रो हुनेछ। मिथिला के परिकार आ मिथिला के भोजन के त एक अलगे पहिचान अछि। ओहू में मिथिलानी सबके जे अपन हाथ से बनेने रहैत अछि ओकर त और किछु विशेषे महत्व रहैत अछि। ताहि दुआरे त कहैत अछि अपन मिथिला के शान आ गौरव अछि। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज के लेल हम देव मेहता, जनकपुर धाम। इलाजक लेल भारतक नया दिल्ली पहुंचल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के आई पोस्टेड ग्लैंड के शल्यक्रिया सफलतापूर्वक सम्पन्न भेल अछि। खनाल के नया दिल्ली के एपोलो अस्पताल में शल्यक्रिया कयल गेल अछि। वो काल्हि से अस्पताल में भर्ना भेल छलथि। हुनका आइ भोर 8 बजे शल्यक्रिया कयल गेल एमाले प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौलक अछि। खनाल चैत 17 गते स्वदेश घुरता। एकीकृत नेकपा माओवादी के आइ बैसावाला केन्द्रीय समिति के बैसार स्थगित भेल अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बेरूपहर 2 बजे पार्टी कार्यालय पेरिसदारा में बैसार बजौने छलखिन। मुदा उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पक्ष बैसार में सहभागी नहि हेबा कहला पर सहमति के प्रयास में बैसार स्थगित कयल गेल स्रोत जनौलक अछि। वैद्य पक्ष छोट दल सब संग मिलकर आंदोलन के घोषणा कयला पर संस्थापन पक्ष ओहि के सामना करबा लेल जनपरिचालन तथा प्रशिक्षण कार्यक्रम के तैयारी केने अछि। भौतिक निर्माण तथा योजना राज्य मंत्री ईश्वर दयाल मिश्र एकीकृत नेकपा माओवादी के बैत समूह शान्ति संविधान भाड़ा के षड्यंत्र कर रहल आरोप लगौने छथि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेता सेहो रहल मंत्री मिश्र कहने जे वैध पक्षीय नेता सब शान्ति आ संविधानक बाधक अछि। विराटनगर में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत ओ कहने जे वैध पक्षीय नेता सबक कारण निर्धारित समय में संविधान जारी होबय में शंका छैक। किछु दल संहिता बिना के संविधान जारी करऽ के षड्यंत्र में रहल मिश्र आरोप लगौने छलथि। संहिता बिना के संविधान मधेशवादी दल के कोनो हालत में स्वीकार नहीं हेतै हुनक कहब छलनि। सरकार गठन के समय में मधेशवादी दल सब संग कयल गेल 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन नहि भेलैक तऽ वर्तमान सरकार से समर्थन फिर्ता लेबऽ के ओ चेतावनी देने छलथि। बिना विभागीय मंत्री राजलाल यादव ऊपर हाथपात भेल छनि। मंत्री यादव के अपने पार्टी मधेसी जनता फोरम गणतांत्रिक के निलंबित सभासद बीपी यादव हाथपात कयने छथि। आइ संसदीय दलक बैसार चलि रहल समय में मंत्री राजलाल ऊपर पासपोर्ट दुरुपयोग कांड में सभासद पद से निलंबित बीपी यादव हाथपात कयने स्रोत जनौलक अछि। बिना विभागीय मंत्री राजलाल बैसार में निलंबित सभासद सहभागी नहि भऽ सकैत छथि कहला बाद बीपी यादव बिना विभागीय मंत्री ऊपर हाथपात कयने बैसार स्रोत जनौलक अछि। माओवादी सचिव सीपी गजुरेल कहने जे सरकार आईसीयू में पहुंच गेल अछि। राजविराज में आई एक पत्रकार सम्मेलन में बजैत गजुरेल एहन बात बतौने अछि। वर्तमान सरकार पार्टी के सरकार नहि छैक उल्लेख करैत जनता के समर्थन नहि रहल आ पार्टी नीति विपरीत चलऽवला सरकार खारिज करऽ के हुनक समूहक मांग रहल गजुरेल बतौने छलथि। पार्टीक भीतर गंभीर मतभेद चलि रहल छैक जानकारी दैत विश्वासघाती आ आत्मसमर्पणवादी नीति अपनाओल गेलाक कारणे हुनकर समूह संघर्षक अलग कार्यक्रम लऽ आगू बढ़ि रहल गजुरेल दावा केने छलथि। सुनियोजित तरीका से पार्टी विभाजन के प्रसार कयल गेल छैक मुदा पार्टी विभाजन के हुनक सभक कोनो योजना नहि छनि गजुरेल के दावा छलनि। नेपाल भ्रमण में रहल दक्षिण तथा मध्य एशिया के लेल अमेरिकी उप सहायक विदेश मंत्री डाक्टर अलिसा आरियास नेपालक शान्ति प्रक्रिया संविधान लेखन के विषय में जिज्ञासा व्यक्त कयली अछि। आइ सिंहदरबार स्थित शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री सत्या पहाड़ी संगक भेट में उप सहायक विदेश मंत्री डाक्टर आरियास एहन जिज्ञासा रखली अछि। भेट में आरियास सेना समाजन प्रक्रिया तथा स्वैच्छिक अवकाश में गेल लड़ाकू सबके अवस्था के संदर्भ में सेहो जिज्ञासा रखने छली। तहिना अपराधी सबके आम माफी देबाक संदर्भ में सेहो चाँकि देखौने छली। जवाब में मंत्री पहाड़ी नेपालक शान्ति आ संविधान लेखन प्रक्रिया आगू बढ़ि रहल जानकारी दैत सेना समाजन के कार्य सेहो संतोषजनक रूप से आगू बढ़ि रहल आ निर्धारित समय जेठ 14 भीतर में सम्पन्न हेबाक विश्वास व्यक्त कयने छलथि। मंत्री पहाड़ी अपराधी सबके देल जाय वाला आम माफी के संदर्भ में जघन्य अपराध में संलग्न के माफी नहि देबाक स्पष्ट कयने छलथि। भेट में विदेश मंत्री डाक्टर आर्यास नेपाल के शान्ति प्रक्रिया में अमेरिका करैत आयल सहयोग आगामी दिन में सेहो जारी राखब प्रतिबद्धता व्यक्त कयने छली। धनुषा गोदार में माय के जगह पर परीक्षा दऽ रहल बेटी के गिरफ्तार कयल गेल अछि। जनता जसपाल माभी गोदार सेंटर पर माय गीता कार्की के ठाम में परीक्षा दऽ रहल बेटी नीता कार्की के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गीता कार्की त्रियुगा नगरपालिका वार्ड नंबर 17 उदयपुर के रहनिहार छथि। एम्हर राजर्षि जनक परीक्षा केन्द्र के केन्द्राध्यक्ष शिव नारायण झा अपन केन्द्राध्यक्ष पद से राजीनामा देबाक घोषणा केने छथि। विभिन्न अनैतिक दबाव सब आबऽ लगलाक कारणे केन्द्राध्यक्ष पद से राजीनामा देबऽ लेल बाध्य होबऽ पड़ल। आइ पत्रकार सम्मेलन करैत झा जानकारी देने अछि। तहिना एसएलसी परीक्षा अंतर्गत आइ पांचम दिन सामाजिक विषय के परीक्षा देबऽ जा रहल एक परीक्षार्थी के दूटा युवा जनकपुर में जबरदस्ती व्यक्तिगत रिश्वी के कारणे काड़ैक चूना लगौने छलथि। सरलाही घर पर जनकपुर में अध्ययनरत वंदना शर्मा के आइ भिनसर 6:45 बजे राकेश ठाकुर आ नाम खोजन नहि सकल ओकर भाय मिलकर महाराज सागर स्थित केरखा चूना लगौलक छल। वंदना अपन माय के संगे परीक्षा देबऽ न्यू आइडियल स्कूल जा रहल समय में दुनू गोटे के केरखा चूना लगाओल गेल छल। घटना के बाद जानकी प्रहरी चौकी राकेश ठाकुर सहित ओकरा भाई के गिरफ्तार क जिला प्रहरी कार्यालय धुनसा में रखने अछि। राकेश ठाकुर वंदना के ट्यूशन शिक्षक रहल बुझबा में आयल अछि। एम्हर एसएलसी परीक्षा देबऽ जा रहल परीक्षार्थी संगे भेल दुर्व्यवहार के विभिन्न शिक्षक सब घोर भर्त्सना कए दोषी ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग केने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। धनुषाक महेन्द्रनगर में स्थानीय वासी आ पुलिस बीच झड़प, 4 गोटे घायल। जीप दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु होला सबक संख्या पहुंचल 6। आगामी जेठ 14 गते नया संविधान बन नहि सकत एमाले के सचिव गोवाली के ठोकुआ। एचआईवी पॉजिटिव होवला अधिराज्य में दैलक पहिल जिला रहल खुलासा। राज्य पुनर्संरचना उच्च स्तरीय सुझाव आयोग के प्रतिवेदन पर संविधान सभा में आइ सँ छलफल। एहि संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके मन माटी कपल बाट ऐसा सुनू, जानकी सदखन।